देख लियौ भैया के मेहनत। भैया एहि अवस्था में सब दिन ई काज करै छथिन, कनि ने कनि कोदारि जरूर चलबै छथिन, चाहे खेत होय चाहे बाड़ी होय। अयो ई काज जे सब गोटे कनिकबो काल क करबै तऽ जरूर ई जिंदगी रहतै कुशल। नहि करै छियै तें ने बीमारी लऽ कऽ, रोग बियाधि लऽ कऽ जीवन अपन सबके छै रूसल यौ। तऽ स्वस्थ जीवनके लेल, स्वस्थ शरीरके लेल कनिक काज केनाइ बहुत अनिवार्य छै। भैया, जे अहाँ मेहनत कऽ रहल छियै ओ मेहनत करबाक चाही सबके। हँ, हल्का करैके चाही, हल्का फुल्का जरूर करबाक चाही। जँ अपन शरीरके कुशल राखऽके अइ, निरोगी राखऽके अइ तऽ, आ जँ नहि एनाहिते सुनि कऽ मठिया देबै, माथामे जहन भुस्सा भरल रहै छै लोकके तऽ कोनो रस्ता नहि सुझाइ छै। ओ चाहे देह गलि जाय चाहे धन चलि जाय, ओहिसँ कोनो फरक नहि पड़ै छै। तऽ एहि बात पर कनि ध्यान देबै, किएकि अपन शरीर जे छै अनमोल छै, अनमोल छै, इएह अपन सम्पत्ति छै। ई सम्पत्ति रहतै तऽ दोसर सम्पत्तिके ओते आवश्यकता नहि पड़तै।